मिलाजमा एक्चुअली एगो कंडीशन छै जे सन के वजह से, मतलब धूप के एक्सपोजर के वजह से होइ छै। ई एगो मतलब हाइपर पिगमेंटेशन, जकरा अहाँ मैथिली मे कहि सकै छियै कि कारी पड़नाइ, तऽ एगो चट्टा जकाँ मतलब कारी फेस पर एहि एरिया पर भऽ जाइ छै, जे सन के एक्सपोजर के वजह से मेनली होइ छै। बाकी दोसर कारण मे दवाइ भऽ सकैया आ कनि मनी हार्मोनल चेंजेस जे रहै छै फीमेल्स मे, ताहिके वजह से भऽ सकै छै। मेनली फीमेल के होइ छै मोस्ट ऑफ the time, लेकिन बहुत मेल के जकरा मतलब पुरुषो के भऽ सकैया अगर ओ बहुत सन के एक्सपोजर मे रहै छथिन। तऽ धूप एकर बहुत मेन कारण छै। आन प्रकारक हाइपर पिगमेंटेशन से अलग छै, कियाकि ई वाला हाइपर पिगमेंटेशन डिपेंडेंट रहै छै सन पर, सन के एक्सपोजर पर, धूप के एक्सपोजर पर। बाकी प्रकार के जे हाइपर पिगमेंटेशन छै से तकर कारण अलग भऽ सकै। तऽ दोसर हाइपर पिगमेंटेशन से एकर दूटा मेन अलग होय के अथी छै। एकटा की कारण, एकर कारण धूप छै, आ बाकी के अपन अलग अलग रहै छै। कोनो ड्रग्स के वजह से भऽ सकैया, कोनो मतलब बहुत प्रकार के रहै छै हाइपर पिगमेंटेशन, कोनो फ्रिक्शन के वजह से भऽ सकैया, कोनो ऑटो इम्यून भऽ सकैया। तऽ ओहिके अथी मे एकर कारण अलग छै कि एकर धूप से होइ छै, आ दोसर एकर एरिया फाइनल छै कि ई चेहरा के एहि भाग पर हेतै, या तऽ एहि पर या एहि पर। ई तीन मेन अथी छै कि नाक पर भऽ सकैया, ई पर पार्ट पर। तऽ एकर जे की कहि सकै छी ओकरा कि होय के जे अथी छै ने कि कतऽ हेतै से फिक्स रहै छै। सबसे इम्पोर्टेंट तऽ धूप छै। धूप के जे यूवी रेज कहै छियै ने अपना सब, जे धूप मे रहै छै यूवी रेडिएशन, तऽ ओ सबसे मुख्य कारण छै। बाकी अगर एगो फीमेल छै तऽ ओकरा प्रेगनेंसी के टाइम पर हार्मोनल चेंजेस होइ छै, प्रोजेस्ट्रॉन कऽ के एगो हार्मोन छै, ओ हार्मोन प्रेगनेंसी के टाइम पर भऽ सकैया। बाकी कोनो ड्रग्स जाहिमे प्रोजेस्ट्रॉन रहै मोस्टली ताहिमे होइ छै। प्रेगनेंसी के टाइम पर नियंत्रण केनाइ मुश्किल छै, कियाकि पहिल बात कि प्रेगनेंसी प्रोजेस्ट्रॉन डिपेंडेंट रहै छै, प्रोजेस्ट्रॉन नामक जे हार्मोन छै ताहि पर डिपेंडेंट रहै छै प्रेगनेंसी। तऽ प्रेगनेंसी लए ओ हार्मोन बहुत जरूरी छै, आ ओहि हार्मोने के वजह से ई होइ छै। मेलाज्मा जे प्रेगनेंसी में होइ छै ओकरा क्लोएज्मा कहल जाइ छै, ओकर नाम अलग छै कियाकि ओ कन्फर्म छै कि ओ प्रोजेस्ट्रॉन वजह से होइ छै, धूप के ओहिमे नहि बहुत बेसी रोल रहै छै। तऽ ओकरा नियंत्रित केनाइ प्रेगनेंसी में मुश्किल छै, कियाकि अहाँ प्रोजेस्ट्रॉन नहि हटा सकै छी, ओ बच्चा के प्रेगनेंसी के मुख्य हार्मोन छै। तऽ ओकरा नियंत्रित करै लए जे अहाँके दवाइयो छै से अहाँ प्रेगनेंसी में बहुत बेसी यूज नहि कऽ सकै छी। तहन एकटा छै जे प्रेगनेंसी जहन भऽ जाइ छै, अहाँके बच्चा भऽ गेल, तकर बाद अहाँ ओकरा नियंत्रित कऽ सकै छी आ कम भऽ जाइ छै। जहाँ कि हार्मोन्स कम होइ छै कि अपने आप एक तऽ खुदो चलि बहुत कम भऽ जाइ छै, आ दोसर कि डिपिगमेंटिंग एजेंट जे रहै छै, जे ओ कारी भेल रहै छै तकरा कम करै लए जे रहै छै, तऽ से यूज कऽ कऽ ओकरा कम कयल जा सकै। 100% कम नहि होइ छै, लेकिन जे औरत मेनोपॉज मे चलि जाइ छथिन, जिनका हार्मोन्स सिक्रीशन कम भऽ जाइ छनि, प्रोजेस्ट्रॉन या कोनो भी तरहके हार्मोन, तिनका मे देखल गेलै हँ कि 45-50 के बाद जे 100% मानि लै छै तऽ तिनका 50, 60, 70% कम भऽ जाइ छनि बहुतो के। बाकी सनस्क्रीन वगैरह अप्लाई केलासँ डैमेज बादमे कम होइ छै। मिलाज्मा लए ट्रीटमेंट ऑप्शन मे सबसे पहिल तऽ ओकरा जे धूप के डैमेज भेल छै तऽ से तऽ नहि हटा सकै छी अहाँ, लेकिन आगू नहि होय डैमेज ताहि लए बहुत रिलीजियसली सनस्क्रीन अप्लाई केनाइ जरूरी छै। मतलब रोज के हिसाबसँ आ डेली दिन मे 2 बेर। ओ सनस्क्रीन मे यूवी प्रोटेक्शन कते छै से चेक कऽ कऽ 50+ हमसब एखन दै छियै, 50+ वाला तऽ SPF, तऽ से देख कऽ पी ए फैक्टर छै ओहि सनस्क्रीन मे से देख कऽ, तऽ ई सब यूज कऽ कऽ सनस्क्रीन यूज केलासँ आगू डैमेज के बचा सकै छियै। बाकी जे डैमेज भऽ गेलै हँ ताहि लए डिपिगमेंटिंग एजेंट मे बहुत एहन चीज छै जेनाकि एजलिक एसिड, कोजिक एसिड, एहि तरहक बहुत केमिकल्स छै जे ओकरा कम करै छै।